भऽ गेल। अहाँके बचबा कतऽ अछि? अरे अहाँ के तऽ जे हम परसुए ने कहने रही अबे ला, आ से परसू एलियै नहि, आ अचानक आइ आबि अरे गेलियै। आइ आबि गेलियै, समय के बड्ड महत्व छै ने। तो बताइए ना आगे क्या है। अरे बतबै छियौ ने। 25-30 गो बकरी रखने छियै। ओ बाबू। आ की है रे? आबि गेलियो। आबि गेली बकरी के यो, पाल यो। खुआ के। हाँ। यो। रे, यो, यो। लिहो लिहो किया कहै छी? बकरी ऐना तऽ एकरा अर्र न करबिही। नहीं बाबू। हाँ। लिहो लिहो कर छे ना तो बकरी अपने आप आगे आगे चले लगेगा। ओ, बुझाई आ, एगो ई बात खुशखबरी याद सुन हाँ। हाँ, की? एगो खुशखबरी। की, की? ए, आइ बहुत बड़का खुशखबरी है। जल्दी बता ना रे। तीन तीन बेर पाल खेते। तीन तीन बेर? हाँ। हे चौठी चान, हे दीनानाथ, ई हमरा बकरी के तीन तीन बेर पाल खुएलक हन, तऽ तोरा बहुत बहुत धन्यवाद। जे अगला साल डबल पूरी फेर चढ़ेबा हम। आ एगो हाथ उठेबा केरा से। हाँ, केरा के घर का हक ना। आ केरा के घर सौंसे, सौंसे हाँ। से हाथ उठेबा। आ तो बाबू, हाँ? ई सब के एलै? के? ई सब के छथिन? चुप रहने, ये कुटुम होतो। हाँ। बाबू। हमर कुटुम? हाँ, तोरा लड़का बहू होतो। बाबू। हाँ, बाज ने। और बियाह हेतै ना? हाँ। लड़का केतबी गो छै, एगो बकरी एतबी गो लऽ गेलै हन, तऽ केना हम शादी करबै? अगिला जिंदगी हमर की हेतै एकरा साथे? हे, यौ? किछो नहि हेतौ। आइ, बुझि गेलहुँ। धन संपत्ति में की सब अछि? धन खेत संपत्ति पथार। में? हाँ, ई सब कहबै तब ने यौ। बुझियौ रे, 2 डेग नापि कऽ जे है भिंडी बाग केने छियै, 3 डेग में जे है घीरा है, आ 4 डेग में जे है झुगनी भेलै, बुझलियै? हाँ। आ 3.5 डेग जहाँ पर है वहाँ पर जे ई लताम के पेड़ रोपने छियै। और कोनो चीज? हे, आ हमर बेटा के कला, अरे बकरी बहावे के तेहन कला है जे एक बेर सुस्कारी मारि देलक कि बतू फानि के चढ़ि जाइ है बकरी पर। तें होनहार बेटा अछि। रत रत कऽ रहलै हन अखने। आ एकरा देह में कोनो आइरी गुरी खानदान के खून नहीं है, ढोरमा खानदान के खून दौड़ रहलै हन, ढोरमा खानदान अरे के। तें ने लाउ ढोरबा बाबू, ओतऽ अपन बेटी के बियाह करबै हम। बुझलियै कि नहि? तऽ से बेटी के समझा दियौ। बेटी के समझा देबै की दाइ? हाँ बाबूजी, सबटा बात तऽ हम सुनि अच्छा, लेलहुँ। लड़का के देखी पसंद पड़लौ? तू पहिले देखी। देखियौ, देखियौ। हाँ। जमाना देख लियौ। कनी देख लहिन बढ़िया जाही। कोनो हमरा दिक्कत नहि। हाँ, हमरा आदमी कान में कहि सामने कऽ कान। सामने सामने कहलहुँ बतिया की सकैए। जे हम पूछिए कुछ कुछ लड़का हाँ, तऽ से। पुछबही नहि तऽ बियाह तोरा करे के छौ कि हमरा करे के छै? तू बेटी छह ने, तऽ पूछही ना। यौ, अहाँके पढ़ाई लिखाई की यऽ? ए, पढ़ाई लिखाई में कोनो कमी नहीं है नहीं बाबू? कोई कमी नहीं है पढ़ाई लिखाई में। आंगनबाड़ी से लके आ गांव में जे बड़का स्कूल है, अपना ओहि स्कूल के नाम? वृंदावन बिहारी। या स्कूल तक पढ़ल स्कूल छियै। के नाम है। बाबू, जब पढ़ल रहते बाजार तक कहै छै कि जब वृंदावन स्कूल, तऽ लड़का खुद कहते, नहीं तऽ बाबू से पूछे छै। ए, सुन ने। आ ओहि स्कूल में जे हमर बेटा पढ़ै है, हाँ। तीन तीन बाटी खिचड़ी खा जाइ है। आ सबसे अरे बेटी, पहिले पूछे ना, हाँ। काम धंधा की सब होइ छै से सब पूछबही हाँ, ना। पूछै छियै, हाँ, तऽ रुकू पूछे ने। ने तऽ। और पढ़ाई लिखाई तऽ अहाँ जे छै से आंगनबाड़ी से लऽ कऽ ओहि बड़का स्कूल तक पढ़ल छियै। हाँ। और आगे काम धंधा अहाँ की करै छी? काम धंधा? हाँ। अरे हम तऽ जे है अहाँ के अहाँ से नहीं पूछै छी बाबूजी, हम हिनका से पूछै छियै, लड़का से। यौ, हमरा अहाँ- से? ए, सुन, चुप, चुप रहू। अहाँ से नहीं ने बेटी के हम बियाह करबै। हाँ? अरे पकड़ के बाल में काट देबै ना। नहीं बोलहिन। ओ तोहर ठान जीवन पर जे के बात भूतै छी छौ। से बात हाँ, नहीं ठीक छै कही बाबूजी, हम उ नहीं पूछै कहबै। छी। नहीं। ठीक छै। बकरी वाला कह दे छियै की? हाँ, सुनियो ने। कहू ना। तऽ पढ़ाई लिखाई तऽ अहाँ कहबे केलिए जे ओतऽ तऽ पढ़ल, लेकिन आब आगे काम की करै छी अहाँ? काम? हाँ। काम हम गांव में रह के हाँ। 35 गो बकरी के पोसै छियै कान। बकरी? हाँ। बाबूजी, उ कोन धंधा भेलै? सुन ने, बकरी से कोनो कम कमाई होइ छै? एगो बकरी के 6 महीना में 3 गो के बच्चा होइ छै। बकरी जोड़ि लही ने। पालन विभाग से 32,000 लोन उठेने छियै, बुझलियै? समूचा 35 बकरी हमर भऽ गेलै, सरकार के लोन दऽ देलियै की पिछले अच्छा, महीना तऽ में। बकरी एगो पालै छै, ओहिके बाद अलावा और की करै छियै? और की करै छै, बकरी राति के डिरियेलै आ दिन के चलि जाइ छै पाल खिबै लए। देखियौ। गे बेटी, बिना कहले चलि जाइ, सुन ना। हमरा तऽ पुछबो नहि इहो करै। बड़का एगो कला छै। हाँ, सबके बस के बात नहीं है, सबके बकरी बसक पालना। बात नहीं छै। तऽ बाबूजी, जब हुनकर बाप छेबे करे तऽ बेटा जेतै पाल कमिया खिएबै आबि गेलै। कहीं ना कहीं ना जे भिनसर मेन बात छै कि जे घरक भार हाँ। बेटे पर ओ छै ने कहियै। बाप तऽ बूढ़ भऽ गेलै ने कभी नहीं वएह ना काम भेलौ तो और हमर काम की सब है से बुझबै हाँ तऽ दूगो काम तऽ बुझेलियै आब तेसर काम आओर अहाँके की और तेसर काम हम भोरे उठे छियै ना हाँ तो सबसे पहले हम चल जाइ छियै झाड़ा फिरे ला भिंडी बाड़ी में उम्म, उम्म। हाँ हाँ बाबूजी। हमरा उठेबो नहीं करे अपने टॉर्च लऽ के चलि ई जाइए कोन भोरे काम आ भेलै जे कल वाला खाता में अरे पैंची जे करै छियै खेत ना है से नहि हाँ, हेतै। ई सब कोनो बात नहि है और आगू पूछी और आगू काम भेलै तऽ ठीक छै आब पचमा जे छै से अहाँ आओर की करै छियै ओ बात नहीं कहियन ओछान पर जे मुतै छी से बाबूजी हम ई बकरी वाला लड़का से बियाह नहीं करब तू बताय छै एक बार सुन ना 3 लाख 20 हजार। 20 हजार। आ एगो बात, कते लड़का खोज लिए ये ककरो घर पर चार नहीं तऽ लड़के देखे में हटगर गटगर आ ओकरा खाइयो के उपाय नहीं ते लड़का से करबै तऽ लड़का कमासुत छै, कमासुत। आ एगो बात और बुझै हाँ, छियै की बाबूजी? कहने? लड़का छोट छै। अरे छोट छै तैसे की? पूछाक ना, डॉक्टर से देखेलकै? डॉक्टर से देखेने रहिए। अयो, डॉक्टरो से देखेलियै। अल्ट्रासाउंड करन छलियै। अरे अल्ट्रासाउंड माइस के अल्ट्रासाउंड हो। अल्ट्रासाउंड होइ छै? तऽ कथी? सफैया, सफैया। सफैया करबे ने अरे छलियै। ओहो करा लेलियै, डॉक्टर से देखेलियै। बुझ गेलियै। की बुझलियै? ओ बुझ गेलियै हम तऽ। बाज ना जल्दी, की बुझली? ई कमी है का लो जाइत हेतै ने पारा ना। हाँ। तऽ सुस्कारी में एते प्रॉब्लम। ओ एगो बात बुझलियै? कहू ना। जखनी पारा लंग लंग रहिए भैंसी के तऽ सुस्कारी पारने रहिए? सुस्कारी? हाँ। नहीं, सुस्कारी तऽ नहीं पारने तें रहियै। दुआरे तऽ पाल नहीं खेलक अहाँके भूमि भैंसी। तऽ अहाँके बेटा के पाल खूब आबै छै? आई जा बा वाह। आखिर में चूना लाल ढूंढने लेलकै। सुस्कारी केना पारे, कनि सुना दिए एक बेर। सुना दिया? हाँ। हाँ, सुना के। भैंसी बाबत कलिया। यू यू। देखलियै, देखलियै? कमालक बात कहलहुँ अहाँ तऽ। कला में कुटि कुटि के भरल है हमरा बेटा के। तऽ हमरा संगे संग कऽ दियौ ने संग जे हमरो महींस पाल खा लेतै। एहन कर, हिनका संगे चलि जाउ घर पर, बुझलहुँ? हिनका घर पर। हाँ। आ भुल्ली जे भैंसी है तकरा बहा दिहक आ फेर तू चलि अइहऽ। बाबूजी। हाँ। अहाँ एलियै हमरा बियाह के बात करै ला तऽ ई महींस के अहाँ पाल खिबै के बात करऽ गे लगलियै। तू चुप रह ने गे। तोहर बियाह तऽ हेबे करतौ। पहिले जी 5 साल से महींस पोछे पोसै छी आ परेशान भेल छी से पहिले पाल खेतै, ताहिके बाद ने तोहर बियाह हेतौ। हाँ, हाँ। ओकर बच्चा हेतै, दूध हेतै, तब ने गे। तऽ ता हम कुमारे रहबै बाबूजी? तऽ की भऽ गेलै? 1-2 साल अटक जो ने। वएह बात नहीं, जरूरी है पहले भैंसी के पाल खुएनाइ। तऽ और सब बताउ ढोराई बाबू, कोनो दिक्कत नहीं ने? आय? और कोनो दिक्कत नहीं ने? और सब की दिक्कत रहते सरकार? केहन सुंदर हमर काम धंधा चलै छलै, बुझलियै? हाँ, की भेल? 12 गो भैंसी के दुहै छलियै हम। अरे वाह। बुझलियै? हाँ। गाँव गाँव में टहल टहल कऽ एकटा भैंसी तेहन लथरिया रहै, तेहन लथरिया रहै कि तेहन जे लथारि मारलक जे एक कत्ता के सोपारी फोड़ि देलक। अरे वाह। आ वएह में दुहाब के पैसा भुगतान कऽ देलियै, लेकिन सोपारी हमर ठीक नहि भेलै, बुझली? आ घर ढलाई के जे बारे में सोचने रहियै से ढलाई नहि भऽ पेलै। ओ ताहि दुआरे अहाँके घर ढलाई नहीं भेल। हाँ, तहिया से जे है घर के पूरा कारोबार यह बेटा हमर एकलौता सम्हारने है, अढ़ाई हाथ के, बुझली? देखलही बेटी? हाँ बाबू। लड़का कते काबिल छै। बाप के एते कष्ट भेलै आ बेटे ने घर सम्हारने छै। तऽ तें ने बाबूजी हमरा ई लड़का से बियाह कऽ देतियै तऽ अहाँ भैंसी के बीच में बात कतऽ से तू लऽ नहि ने बुझै छी, तोहर बियाह 1-2 साल के बादो हेतौ। आ छूटि जेतै ई लड़का तऽ? 5-6 साल से नट्ठा महींस अछि। एक बेर जे बाजि जेतै, ओकरा बच्चा भऽ जेतै, दूध हेतै, तब तोरा बियाह में फेर दूधो के कारोबार नहि करबै। अहाँ समझी सब ठीके कहै छियै। अरे भैंसी बिएतै तब ने हमर बेटा जेतै ससुरार, तऽ दूध पीतै, दही खेतै, तब ने देह रहतै हट्टा कट्ठा। आ उल्लू के पट्ठा नाइत रहतै। बाबूजी, तऽ से समझा दियौ जे दोसर कोई लड़की वाला अयतै तऽ ओकरा से नहि बियाह कर। हाँ, देखू ढोराई बाबू। हाँ। क्यों दोसर लड़की वाला हबे तो ओकरा से अपना बेटा के नहीं रिश्ता जोड़ देबै। आ हमरा लेट भऽ रहल अछि। हाँ, हाँ। हम अपने के गाम जायब आ अपना बौआ के बचवा के दिअ जे हम संगे नेने हाँ, जेबै। तऽ हम आ काल्हि नीक लेट लत्ता लगा कपड़ा रहल छी। पहिरा के भेजब। ठीक छै। बौआ। गोर लगै हाँ छी। बाबू। चुनालाल, कहा न। हिनका संगे चलि जाओ घर जोड़ा राम जी का संगे। हाँ। बुझला? आ हिनकर भैंसी के बहा के आ चलि अइहा, बुझला? ठीक है, तो बकरी पकड़ा। नहीं तो तोरा खातिर बकरी भैरा डिरियेतै। आ कहलिया की? हाँ, कह ना। हमरा बियाह के बारे में बात केलक से? की कहै छ बाबुआ, यह बात के तो रोना है, बुझली कि नहीं? हाँ। जे घाट तक अबै हो तोरा देखे ला, बुझला, तऽ केकरो भैंसी रहै है नठा, तऽ केकरो बकरी रहै है नठा, आ उ तोरा नहीं पसंद कऽ कऽ आ लऽ जाइ हो घर आ भैंसी बहबा लै हो, बकरी बहबा लै हो, आ तोरा ओतऽ से फेर विदा कऽ दै हो आ तोहर शादी नहीं होइ हो, बुझला बौआ? की कहा न। हमर सलाह मान तऽ एकटा बात कहियौ। की कहबा तऽ न मनबा। ई सब धंधा आब छोड़, शादी विवाह के बात विचार खत्म कर, बुझला? आ तू जे है भरि जिंदगी बकरिए बहा का खो। हयो जाय कतऽ छी आ ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने? ठीके कहलखुन। हमर नवका नवका मैथिली कॉमेडी वीडियो देखबाक लेल अखने झटसँ जियो मिथिला जियो बिहार के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहीं भूलबै ताकि कोनो भी वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।